पाँच देखू। लाख रुपया, हाँ। एगो बुलेट गाड़ी, हाँ। एगो रंगीन टीवी, एगो बड़का टा के घड़ी। यहाँ घर अछि अहाँके? हमरे घर अछि। अच्छा। देखै छियै गरीब आदमी। आ बैसै उसै के लक्ष्मी व्यवस्था? एगो बेटी देलकै, बियाह करबै तू। अच्छा, यहाँ बैसै के व्यवस्था है? बैस। क्यों रहे, कुछो व्यवस्था नहीं छै। अरे हेतै रे बौआ। आब बौआ बैस। अरे पैना लान रे। बैसू एहिठिन। ओहि घर बहुत गरीब बुझा वएह रहल। ने, देखियौ ने, कुछ के व्यवस्था छै? रे बौआ, गरीब नहीं छी, समय गरीब बना देलक, तू गरीब कहै छै। रे बौआ, खाली पानि तानि दियौ ने, दियौ। लिउ कनिया, पिउ। हैं। अरे हमरा दै छी पियै लए, अहाँ पिउ ने। देखियौ तऽ ई टेढ़ गिलास आइ समधी जी, एहने टेढ़। 2 महीना से हमरा कहै छलियै आबू आबू, हम ई व्यवस्था कऽ कऽ रखने छी, आ कोनो टेढ़ गिलास में पानी देखू लऽ कऽ समझी, देलियै। हम गरीब आदमी छै, जे घर में अछि ततबे ने देब। अरे तऽ एहन गरीब एगो अहीं छी जे गिलासो नहि कबर। आइ काल्हि युग में ककरा नहि गिलास छै घर में, स्टील अरे के गिलास? गिलास छै। भगवती एखन एते दिक्कत देने छै ने, बाल बच्चा कमा के दैया ने केओ कमा के दैया। कहलहुँ जे हम बेटी के बियाह के बेटा से कऽ ली, बुझलियै कि नहि? तो समधी, सब गिलास अहाँके आइ टेढ़े हो। टाढ़े एखन। एहन गिलास में तऽ अपना घर में जे आँय? नौकर पानी की कहै पिए, छलै? हम चलू, एना पीबै देत, एहन में? एना देत। देखियौ ने केहन की करै। दत तोरी के, हमहूँ सोचली रहे जे मोटगर पार्टी है, कुछ देते तऽ जे पहिले ही फकचल फकचल जैसे गिलास जे में आदमी पानी गिलास पानी पिया दे है टेढ़ के, उ बेटी के की देतै? अहाँके व्यवस्था की ए, करत? सुनू ने, व्यवस्था हम करै छी बौआ। हाँ। चूड़ा भूजल हेतौ? हाँ, नहि बाबू। तऽ रोटी लागल ने। ठीक बाबू। रोटी तरकारी दही। छलै जे आउ आउ आउ। अहाँ कोन मनुख छी? केने गेलियै? कथी ककरा से कऽ लै छियै? तोरी के, हम तऽ कहलियै हमरा आंगने हमरा सामने यह टाटा फेंके छलै, हम कहलियै हेते मोटगर पार्टी, अभी जे से कहै छै चूड़ा भूजै लए। साला हम बाप जन्म में जे से अपना घर पर चूड़ा नहि भूजल। खाली हमरा एक सौ बात अहाँ कहै छियै, चूड़ा भूजि कऽ रखने, कहियो जे एक रति जुबान से निकालि दै छी जे चूड़ा खेबै आँय? की आबै छी? हाँ। ई चूड़ा, अयो ई चूड़ा चूड़ी के छोड़ू, हमरा जे से पहिने जे से लड़की देखाओ। अरे ई लऽ जाउ उठा कऽ ई लड़की जे के से लाउ। ई अहाँ जे से अपने यहाँ जे से फाकैत रहब अनहरिया में जाकर। एहन गरीब आदमी के किया एना सतबै अरे छी? चूड़ा मुरही छोड़ू ना, अहाँ लड़की के अपना बेटी के हमरा बचाउ पास ना। तऽ किछो नहि अछि, गरीब आदमी छी। अहाँ जे से चूड़ा मुड़ी रखू, हम अपन घर से खा के एलियै। हमरा जे से अहाँ लड़की देखा दिअ। अरे ए बेटी तऽ 1 लाख मे अछि, बुझलहुँ? वएह ने हम कहै अपना छी। बेटी ले बहुते काज केलिए, आइ रिक्शा चलबै छलियै गरीब आदमी, अरे जीवन आइ से लऽ सब कऽ पुरको पट्टी से लऽ कऽ तो रिक्शा के हम पीछे हर धक्का पट्टी दू। से लऽ कऽ लहेरिया से आते रिक्शा चलेलियै। लड़की के देखाओ ना। अरे सुनू ना, ई काने बांधे छी कैला हो ना? पहिले बेटी के बजाओ, उ सब राखू ओतऽ से, नखरा केने से नहीं बनत। बौआ रे बौआ। हाँ बाबू। जो दाई के बजा के ला। दीदी गे। बजाओ लड़की के, तखन से ई अगबग अगबग दीदी। कऽ सब भऽ रहल छै। अगवा करै छी, लाख में 3 लाख हमर बेटी छै। तऽ 3 ए, लाख देख बेटी लियौ ने। छै। आ सुनू ना, खुशी रहू। हाँ। अयो कने घसकू ना। हाँ, घसकि जाइ छी, की कहै छी, बुढ़ापा आ अछि। बौआ, एम्हर आ। आउ बैसू का। बैस। बैस बौआ। वाह। हाँ बाबू। बहिनो नीक लागै छौ? हाँ, नीक तऽ लागै। पक्का? पक्का। बात एम्हर करियै। सुनू ना। करियौ बात। एतऽ आउ ना। बैठ तू रहले कनि बीचमे, देखी ने। हे, आबै छियै, कनि बतियाइ छियै, की बात नहि बात। की रो बौआ? समय। की? हाँ, बाजू। तऽ हमरा पसंद हाँ। छै आगे। लड़की पसन्द नहि छै बौआ के। पसन्द छौ लड़की? हाँ। हमरा अहाँके पसन्द के की हेतै? कहै जे हमरा पसन्द अछि। अरे लेन देन के बात करियौ ने, सकबै तऽ देबे करबै, नहि सकबै तऽ कतऽसँ देबै? जेना तेना गुजर कटिए गेलै। वएह आब ना। तऽ रखते वएह। जिंदगी के सवाल तऽ अकर छै। वएह ना। आँय? आब जे होतै से लेन देन के बात कऽ लिअ। अरे बाजियौ ना। भऽ जेतै। तऽ पूछी ना नाम गाम की केना से पूछी ना। बौआ। मने नहि कहिया जे केहन कनि बना देलक। पूछि लहीन, बुलै कि नहि? नाम तऽ अहाँ सब पूछिए लेलियै तऽ भइए गेलै। कहियो तू पूछी ना, तोरा पसंद ला केना बजै छै, केना भूकै छै, केहन बात विचार छै, तू ना बड़ बुझबी से पहिले कह ना। नाम है? शनिचरी कुमारी। कहाँ तक पढ़लियै? 10वां पास के इंटरमीडिएट। आओर की सब घरके काज करै छियै? खाना बना लै छी, सिलाई कढ़ाई बुनाई सब किछु। हाँ, कहलहुँ ने, हमर बेटी सब गुणी चिकनी आदमी एगो छै। गोइठा पाथै छियै? हाँ। सब कुछ करै छियै। सब करै छै या कि हमरा हमरा बेटी यहाँ अपना यहाँ भैंसी छौ से नहि छौ पता? तऽ काल्हि भने कहतै जे हमरा नहि अबैया। ओकरा लेल एगो नौकरानी लगा दियैन तऽ। समधिनी ई नहि कहथुन सरगुनी हमर बेटी छै बुझलियै कि नहि? देखले से पता आइ हम चलै रान छै। मौसमात भऽ गेलहुँ, बहु मरि गेल ताहि दुआरे ने। हमरा बेटी बुझियौ तऽ सब चीज खुबै छलै, राति के भानस बनबै छलै। हम तऽ चाहै छियै गंगा मैया हमरा बेटी के बियाह भऽ जाय जे हम सब दिन नीक रहब। मौगी भऽ जाय रान मौसमात की मर्दाबा होइ छै? रान मर्दाबा छी तें ने, हम तऽ मर्दाबा रान मौसमात अच्छा भऽ गेलहुँ। सुनू ने एगो चीज, उ क्यों सब देना छोड़ू नहि बात। बेटी? हाँ अरे उ फालतू बात सब छोड़ू, जे काम से एली हन ओहि मुद्दा पर चलू, बुझलियै? ई लेन देन केना की करबै? हमर लेन बेटा देन। कहै छै जे हमरा पसंद यऽ, तऽ जीवन के सवाल एकर छै, हमर तऽ नहि यऽ, से कहू। लेन देन लेन देन में 5 देखू। लाख रुपया, हाँ एगो बुलेट गाड़ी, हाँ। एगो रंगीन टीवी, एगो बड़का टा के घड़ी आ 5 भर सोना लेब। समय एहन बात किया कह से कहै छी? आ बेटी के सुतै लए नहि दीवान पलंग देतै, चौकी कुर्सी से सब देतै ने लऽ कऽ? बॉक्स पलंग लेब, फ्रिज टीवी ई सब देतै ने? एगो बेटी अछि, एगो बेटा अछि, गरीब आदमी छी, केना केना के बेटी के पढ़ेलहुँ लिखेलहुँ, ग्रेजुएशन करेलहुँ। सुनू, अहाँ बड बजै छी, बुझलियै? ग्रेजुएशन करेला तऽ की करे छै तऽ सामने मे अछि अहाँके। हम अपन बेटा के की भैंस चढ़बेलियै की आँय? एकरा जे हम डॉक्टर अथी इंजीनियर के तैयारी करबेलियै हन से एनाहिते मंगनी में समझनी गोर लागै छी, हमरा पर विचार राखू, एगो बेटा आज जैसे हमरा गोरू नहीं लागू, जे मांगली हम से पूर्ति करू तऽ बियाह होत, नहीं तऽ नहीं होत। हाँ बात बुझै के कोशिश करू, बात आगे है? पैर पकड़ै छी। हमर पैर उर नहीं पकड़ो, वो जैसे हमें पैर उर पकड़े वाला से हम माने वाला इंसान नहीं समझनी छियन। हाँ तऽ महिला छी, महिला तहिला से नहि बुझै छी। एक बात, एगो बेटी के दर्द है ने बुझबै। हम नहि बेटी के दर्द बुझै छी, हमरा नहि गोर तोर लागै छै या, बुझलियै? पैर पकड़ै छी। हमरा नहि जरूरी है पैर पकड़ के। चलू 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 चलू। हम अहाँके गोर लागै छी। बाबू तू आब नहि कानो, तू चुपचाप रह। कानते आब ई सब देखो दहेज लोभी के हम केहन सबक सिखबै छियै से। अभी हम पुलिस के फोन करै छी, एकरा की बुझि पड़ै छै? हेलो, कोई दहेज पुलिस के फोन करै छियै? हेलो, तऽ हम जवानी में जेल हाँ गए सर, हमरा बुढ़ारी में जैसे यहाँ पर सर हम एक गरीब घर की बेटी है और बिना दहेज का ये लोग शादी करने के लिए तैयार नहीं हो रहा है। मेरा पिताजी बहुत रो रहा है और दहेज मांग रहा ना है। कुछो जल्दी आइए आप पुलिस के नहीं लोग। फोन करते हैं। हाँ की करत कहू ने जल्दी से, देखियौ बाबू की करै तू कहले ना तोरा चिंता नहीं करला, अब तू खुशी मानबो। कानते अब ई सब भाई, बात सुनो, एकरा सुनो। सबके दहेज लेना हम सब आपस बाहर में कर जैसे बात के सलेट लिया, वो कोई बात ना है कन अथी सुनू ना। सुनो, आपस में सलेट लिया, बियाह शादी हेबे टा करतै। तू चुप रह, तू चुप रह। बाबू तू चुप रह। हाँ कौन है सनिचरी कुमारी? सर हम छियै सनिचरी कुमारी, ये है तीनों दहेज लै छै। यही है दहेज लोग। हाँ दहेज के खातिर ई तीनों रिश्ता तुम लोग को तोड़ रहल मालूम है कि नहीं बिहार में दहेज बंद है? नहि सर, नहि छै मालूम हमरा सबके की बात छै, से अहाँ कहबै तब ने बुझबै। हमसब तऽ ई बुझै छियै जे बेटा के पढ़ेलियै लिखेलियै तऽ ओ दाम जोड़ि कऽ लेबै। सर वो दाम जोड़ के लोग हैं। सर कुछ नहीं, एकरा सबके सब पता छै, एने एने ढोंगी। हाँ हाँ इसको अभी हम एकरा सबक लइए जाओ सिखाते हैं। सर, चलो पहले लइए जाओ जल्दी। सर सुनू ने, समझा दियौ ने, ई बढ़ै छियै कि अहाँ की होइ छै एकर से हमरा कहबै तब वो ने जेल बुझबै। खाना में होगा फैसला, हाँ। यहाँ नहीं। चलो अरे चलो नहि, सर, यो। बतबियौ ने, एना किया बान्है छियै सबके अहाँ? ने? यो दहेज दहेज चाहिए। माय बाबू मांगे नहीं, छलै दहेज हम नहि नहि। लेबै, चलो, सुनू चलो, ने, चलो। अरे नहि लेबै दहेज जे दहेज बान्है उहेज छियै। हम अरे नहीं पहले लेबै। चलो ना वहाँ। अरे नहि लेबै दहेज। देखियौ, बिना दहेज के कहै छियै, हम नहि बेटा लेबै के बियाह दहेज। कऽ लेबै यौ सर। दहेजबा कैसन चलनिया ओ रामा बेटा, हो बाबू अरे दहेज बंधेबे करतै।